देबै से अहाँ कहू। की देखियौ, ज्यादा सफाइ ने हमरा पास नहि दिअ, ठीक छै ने? ज्यादा सफाइ जे अहाँ दिअ लागै छियै। हँ, सब दिन अहाँ कामे करै छियै आ सब दिन अहाँके पैसे नहि दैए। अहाँ हमरा की बेवकूफ समझि लेलियै हँ यौ? हँ, हमरा पैसा चाही, ठीक छै ने? 10 तारीख तक। सब हमरा एतऽ तगेदा कऽ रहल यऽ। सबके बजर गिरा देलियै पेटमे, सबके खुआ देलियै, सबके आँती उठा देलियै। आब सब हमरा ललबाजी देखा रहल यऽ पैसा दैत कालमे। हँ हँ, तऽ हमरा पैसा चाही। पैसा पहिले हमरा देब अनुसार, ठीक छै ने? चल राखू अपन फोन, हमरा नहि बात करैके एतेक अथी यऽ। सबके पेटमे आगि लगा देलियै, सबके बजर गिरा देलियै, तकर बाद सब बजर खसुआ सबके आब आँती उठा। रोजे दोकान पर किया नहि आबै छी अहाँ? सामान लेके गेलियै, एलियै तऽ अभी तक नहि एलियै। नहि आबै छी, पैसा नहि भेलै हन, बुझलहुँ? पैसा नहि भेल तऽ कैला लेलियै सामान? हँ, हम की जान गेलियै यौ बुआ, जे हमरा हमर घरवला हमरे संग गद्दारी करतै से? 1.5 महीना से ऊपर भऽ गेल, अहाँ दोकानो पर नहि झाँके मारे आबै छी। दऽ देब अहाँके पैसा, बुझलहुँ? हम एहि गाँवसँ भागल नहि जाइ छी। तऽ के गाँव छोड़ि के भागि जाइ है? गाँव छोड़ि कऽ भागि जाइ छै? दोकान के पैसा पैसा देतियै, हमहूँ सामान लेतियै कि पैसा रहे तब ने काम होइत रहे। बुझलियै, बुझलहुँ जे अहूँके पैसा देब। हमहूँ सब पचबैवला लोक नहि छियै। हमर घरवला एहन छै ने झूठा, एतेक झूठ बाजै छै ने। मनसा तऽ गाँवोमे रहतै तऽ एनाहिते करै छल टुनकी बा, आ तकर बाहरो गेल तऽ टुनकी बात एनाहिते करैए। ओकर आदत नहि छूटे वाला है, आदत नहीं छूटे वाला है। नहिये यहाँ छूटे वाला यहाँ छै। बौआइत रहे, खाली झूठ पर पूरा झूठ बोलैत रहे। गाँवके लोक सुधरि जेतै, लेकिन हमर घरवला मौगिया ओ नहि सुधरे वाला। लाइब्रेरी में लेल लेल है, फिर ओकरे से मुंह लगा ले है। कहाँ से देत हैं? हँ, तऽ ठीक छै, अहाँके पैसा न हम दऽ देब, बुझलहुँ? हाँ, तो जते जल्दी हो ओते जल्दी हमरा दे दियो, क्योंकि हमरा जतेक सामान जल्दी नहि देब, बुझलहुँ? 10 तारीखके टाइम देलियै। हमरा पाइ जो पठा देत तहन चार हम दऽ चार देब। हजार रुपया हेतै तऽ उधारी दिए हैं। अहाँके दऽ देब हम 10,000। 10 तारीख हमरा टाइम देलक हँ, आ नहि 10 तारीखके देत ने तऽ हम अहाँके अगिला महीना पक्का दऽ देखियौ देब। देखियौ, कोनो एते आब एते दिन, 1.5 महीना से ऊपर भऽ गेल अभी हैं। एगो डेढ़े महीना भेल हन, 1.5 साल तऽ नहि भऽ गेल। 1.5 हँ, साल 1.5 बरस दुकान भऽ वाला गेल। पैसा दुकान के देतियै तऽ दुकान में सामानो लेतियै। एक तऽ छोटा मोटा दुकान खोलने छी। अहाँके 2-4 हजार रुपैआ दुआरे ने अहाँके दोकानो बंद भऽ एते गेल। ग्राहक सब पैसा देते सामान लेब, ओहे पैसा सामान लेबै, ओहे बेच के फेर लाबै छियै। आ देखियौ, अहाँके हम कते 4,000 रुपैआ कहलियै? 4,000 हँ, रुपैआ चारि रखने हजार। छी। हँ, आ ओतै ओकर जे यऽ पीछामे जे दोकान यऽ, ओकर 10,000 है रुपैआ तऽ ओकर छै। बात छोड़ू ने। बुझलहुँ? अखन तक नहि ओ देलियै। है। आ एक बेर बेचारा मुँह उठा कऽ नहि ताकै छै। हाँ, तऽ ओकरा पास बहुते सामान है तऽ ओकरा पैसा नहि है। यौ, ओकरा पास पैसा नहि छै। कतेक लोकके ने घमंड बहुत जल्दी नहि चलि हमरा आबै छै। एहिके माने हमरा बुझलहुँ? घमंड हो गेलै, आ घमंड हो कतेक गेलै। लोक दीरक पानि दीढ़े रहै छै। तऽ अहाँके कथी लागै कि उधारी लगा दू, बैठल रहिए, बैठल रहिए, माने दुकान हम खोलि लेबै? हम अहाँके कहलहुँ हँ जे अहाँ बैसल रहू या जे किछु करब? हँ, हम अहाँके पैसा बचा कऽ हँ, भागि तऽ गेलहुँ? हम हँ, एहि गाँवसँ उजड़ि कऽ चलि गेलियै उपटि कऽ? हँ, तऽ जते जल्दी हो। अहाँके 4,000 रुपैआ दुआरे कि हम अपन सब पूरा सम्पत्ति छोड़ि कऽ चलि जेबै? तऽ कथी हम कथी छोड़ि के चलि जाए? हमरा दऽ पैसा देब अहाँके पैसा चारि दिअ। हजार रुपैआ। 4,000 कते गर्मी हँ, नहि तऽ हम देखब। जाइ छु, नहि देबै पैसा तऽ फेर आयब मांगे लेल। हँ, तऽ अहाँ आयब मांगे लए, नहि देब अखन। नहि ठीक देबै? छै ने? हँ, तऽ नहि देबै तऽ देखियौ केना अखन नहि देब अहाँके, जे केना नहि करैके दै से छै। हँ, तऽ करू। जेकरा हम जब लायब हम हम अहाँके आदमी बुझा सबके कऽ बुला कहि रहल छी तैयो ने बुझै जे करैके।